अहाँ कए सालके छियै? उम्र कते अहाँके? 5 साल। 5 सालके छियै यौ? बड़ा छोट छियै अभी यौ। हे, 10 सालसँ हम अहाँके देख रहल छी, अहाँ 5 सालके छियै। नहि, 10 सालके छै। अच्छा, 10 सालके, 10 सालके हम अहाँके देख रहल छी लगभग। तऽ शादीके बारेमे की प्लान है अहाँके? पलंग, कुर्सी, बर्तन भाड़ा, सब कुछ लेके चाही। लैके चाही? हाँ। अच्छा। गाड़ी उड़ी नहि लेबै गाड़ीमे? गाड़ी चाही कि नहि? गाड़ी नहीं चाहे। नहि चलबल है? नहीं। साइकिल? साइकिलो नहीं। घड़ी? घरे, घरे तऽ पेहरल लेबै। तऽ लेबै ने घड़ी। आ रेडुआ, रेडुआ? कथी? रेडी नहि होइ बजैवला रेडियो। रेडियो नहीं है, रेडियो हमरा। तऽ लऽ लेब, माँगि लेब ने यौ, कहबै ने ससुरके दै लए। आ छाता सेहो चाही, गर्मीमे अहाँ एना टहलै छियै के बताउ। एकटा भैंसे के लऽ लेब, कम से कम रहत तऽ ओहो चरायब। आ दूध पियै लए चाही। पलङ्ग कोन लकड़ीके लेबै यौ? पलंग कुर्सी लेबै। हँ? पलंग कुर्सी लेबै। पलङ्ग कुर्सी लेबै। केहन पलङ्ग लेबै? जे चोय चोय करे से आवाज? नहीं। तब? बढ़िया पलंग लेबै। बढ़िया, जे आवाज नहि करे। चलू, ठीक छै। शादी कोन काम करबै? शादी अभी, अभी शादी नहीं लागल है। करबै तऽ करबा दे, सोचल जेतै। अवश्य, अवश्य। नजरमे है कि नहि केओ? नजर में नहीं है अभी, सोचल जेतै। सोचल जेतै। आ शादीमे गेल तऽ देखने हेबै ने यौ, जयमालेमे देखने हेबै लड़की, रंग बिरंगके लड़की सब। तऽ देखा लिए। देखलियै, कोनो पसन्द आयल? नहीं पसंद एलै अभी। कि अहाँके नहि पसन्द केलक? हमरा कथी पसंद करते यौ? तऽ बियाह करै लए यौ, अहूँ जे बात करै छी ने दू मालिक। बियाह तियाह नहीं हेतै हमरा। एनाहिते रहबै? कुमार। आब अब बाहर जेबै कि नहि, बाहर से एबै तब शादी करबै, धूम धड़ाका से बजा बजा के शादी करबै। कते खर्चा करबै शादीमे? 5 लाख से ज्यादा। चलू, ठीक है। ए व्यू व्यूजर सबके, फॉलोअर सबके कुछ कहऽ चाहबै? नहीं आता है। लाइक एंड सब्सक्राइब कर लेके दियौ। तो लिया सपोर्ट।